कते लाइक आयल फोटो में। जे चाह बनावे के आ भूख प्यास से मरे छी आ चाह बनावे के आ से कते ओहि मोबाइल में कथी बजै छै ई मौगी से नहि जान पड़े। हे बकर बकर नहीं बाजू, कंगलिया बुढ़िया कहीं के। हाँ चाह बनबे लागी हम भूखे मरे छी आ चाह बनबे ला कहै छी तऽ ई की करिए मोबाइल में बतियाइए। ये तो बुढ़िया के काम और बकरी चा जो हम अखन ते मरि जाए। नहीं तो त जुगे जुगे जी तऽ है। जुगे जुगे अखनी नहि जियब। हे भगवान, ई बचर खसुआ कतऽ गेलै? ई अपन मतार के गलिया मतार के केला नहीं लका जाय त जाय त त मतारी माथा के दुखा लके देलक। जेतै, मतारी के लके जेतै केना के? मतारी तोरे धन भी छोड़ के देबौ, हम धन भी थम हम तोर बुढ़िया बेसी फट फटर नहीं कर। से तो ना दो। हैं एकर न कर छी हम क क दै छी खाइ। चल वो टिलान छियौ चलो मोबाइल पर देखैया आ बात करैया आ हमरा भूखे छी मरे छी, हमरा भूख दैया, प्यास नहि लागल दैया। हवे। हमरा चाह नहि बना के दैया। कथी ला दू चाय बना के, आँय? चाह नहि बना दे। चाय बना के दै तऽ छी। चाह बना के नहि बनेबे कथी ला लेली तोरा गे? आय चाय बनबेला ना ना तऽ कथी लागी? नहीं बनाबी हम चाय। ना बनेबे नहीं रह देबौ। क्या नहीं? ये हाँ, नहीं रह देती हमरा कहाँ? घर है। अच्छा, ते तनी सब मन तऽ घर घरे है। है, तऽ एतबो के बना लेबै की अभी टूटल फाटल है। दूध है चूल्ही पर। हाँ। हमरा ई चाय बना के दो, हम नहीं देबे चाय देखी बना के। ता, ई दूध हमरा धैल हमरा ई धोए के हमरा हाथ से मुठी कऽ के नहीं। आ ई ई चाह बना लिया के हमरे कहियो चाह बनाबे के चूल्ही तऽ के? पर चाह है। दूध है, चाह है। बनाबे के अच्छा। केना हम बनाए? आ ई केना रहत? दैया के दैया बलर खसुआ चला, चला। मचरुआ, अरे तू कतऽ गेले मरकी वाला? तेने मतार तेने बेटा है कंगलवा कंगल। ए, देखी ता मतारी है बुढ़बा का बेटा है बुढ़बा। हाँ। आ ई काबिल आइन है। काबिल छी काबिल छी की कहानी। काबिल है। एकरा हम पक्का एकरा घर से निकाल देबी हम। तोरा देखै ई छी। काबिल से धक्का नहीं ना। हैं। एकरा तोरा हम निकाल देबो। तब कहै छलै काम वाली दीदी तोर बुढ़िया ओ कंगलनिया हाँ। जाले रह तू जिंदा ताले घर के उन्नति नहीं होतो, कहिया उन्नति नहीं मरते होतै। था है हम नहीं। अखन ते मरब। नहीं नहीं तो त जुगे जुगे जी हम है। जुगे न जियब ता। अखन ते चाय बना के मर दो हमरा जाब, राज एकरे भऽ जेतै। हम मरि जाब तऽ राज एकरे होतै। एकरा एकरा तो हम नहीं देती है चाय बना के, नहीं तो बुढ़िया के खाना ही नहीं देबी। चाय बना के आई तोरा पारा धराबो जनकपुर के। आय हम नहीं छी धारा वाला पैरा। पैरा नहीं धराबो, एकरा हम पैरा धरा देबी हम। एते सस्ता तो से। हाँ। बरुआर तो एते छे। हाँ, एते छी बरुआर। हम केन गई बीसो दैया, गो गई रखने दैया। छी। हम 20 गो बरुआर के रखने छी। डरा देतौ। अच्छा, हाँ हाँ, ई तो बॉडीगार्ड के रखने, अपन बेटा के बॉडीगार्ड रखने है। हाँ। एकरा एकरा हम देखा देबी हम। आबऽ दो पहिने अपने बेटा के। बेटा के आबन दे पहिने, तोरा की कऽ दै छै? एकरा हम थुतना फिटका घर देबी। निकालि देतौ घर से। हाँ, ऊ हमरा निकालतै। हाँ। दुनू मतार बेटा के सिटी लाइन पकड़ा देबी ए। हम। हाँ। खाली कर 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 करत रहै कर, कर, बुढ़िया। कर से। करे या कोनो धंधा ना कर कर करिए। अंगना भोरे सुति के उठब तऽ अंगना घर बाहर पानी लाए। अच्छा। ये सब नहीं कर। ई बुझाय हमर बाबा का नौकरी नहीं बना के पठै। घास करत भूसा कर घर में बैठल। नहीं करबै। मोबाइल लऽ के। हम मोबाइल हाय लऽ के। मोबाइल। हाँ, हाय रे देखते हो मोबाइल देखते। हाँ, मोबाइल। हम तो मोबाइल हाय। चलेबै, हम लिपस्टिक लगबै, इहो लगबुक ना। लिपस्टिक। लगा दे लिपस्टिक। हाँ। लगल रहै छै। लगा दै छी एकरो लिपस्टिक, हम निम्मन कला लगतै। लगाए? हम बूढ़ में लगाए? हम नहीं। तो छी। आ तो तो आप देख ले। एक थरिया खाइला जुआन जी खा खते। देखो ता। हैं? तो एकरे कमाई खाइ छी। तो केकर कमाई खाइ? है ना? एगो के धंधा जाए कमाई? करिहे, एरा कमाई करिहे। आय, एकर हम धंधा केला करिए। तो रानी हाँ। सरिया छै ना। हाँ, नहीं करबै। ये, ई नहीं बना के करबै। दो हमरा क क खाइला, हम नहीं करबै। तोर बाप कमत वो हम खब। हमर बाप चला कमा के देतौ। हे कमा के तोर बाप नहीं देतौ। हाँ, ना, हमर बाप एकर नौकर है। नौकर नहीं का बाप तोर कमा के छुल छुल बुतो हमरा। अच्छा। छुल छुल बुतो। हे? हाँ। बुढ़िया। के दफना में वो छुल छुल बुतो। ई बुढ़िया दर्शन कले जाय है। आ दोस्त या हमर कनिया देखै छी हमरा माय संगे कते नीक व्यवहार करै छै। बैठ न, कते संस्कारी छै हमर कनिया। की गे माय लग माय, हमर कनिया नीक छै ना? हाँ, है नीक। सेवा करे छौ तोरा? हाँ, बड़े सेवा करै छै। हाँ? ई। के सेवा करत? बहुते करैया, सेवा करैया। अरे नहि करै छौ? ना हे तहु करै छै। रामलाल, की सब हाँ, सुनै छी अहाँ नहि सब, करै हाँ? सेवा। के कहिया करै छै? इहे सब अपना मिथिला के संस्कार इहे सब है। हाँ ओ तोरी करै छलै सेवा बुढ़िया का केना भए गेलै माथा ताथा खराब भए गेलै my गे। तो माथा खराब नहीं बगे कह दै छै तो तोहू कह दै छै दुहे कह दै छौ धीरे छु नहीं है। अब तू कहै छह कि अरे मार। बहुते बहुते मतलब मार। सेवा बनगी होइ छै आ ई मारै बुढ़िया छै। कहै छै सेवे नहि करै छै ई सब देखावटी सेवा होइ छै मिथिला के संस्कार इहे छै। और तोरी my गे उनके कथी करे छै उनके हम कह देबौ। उल्टे कहै छौ तोरा करे लागी सेवा। हमरा कहिया करे छै उनके। अब के दिन हमरा कनिया के तू तेल देलिए टांग में का कहै छु कि हम जतबो हमरा हाथ में हम हमरा जति हम जब जाता। हमर दोस्त आयल छै त हमरा दोस्त के बेइज्जती करै छी क्या? बेइज्जती तोरा दोस्त के करै छी बेइज्जती त ई तोहे दुनू करै छै। तके हमरा जिया दुनू कनिया करै छै दोस्त के बेइज्जती। आगे गाड़ी में ई बुढ़िया एते बजे है। एते बजै छै। आ नहीं रहै छै त हमरा बड्डे मारे है। माटे माटे देह हाथ छू देबो बेला do दो रो जो तो बड्डे मारे है बड्डे घर पर अरे मैं गे हमर दोस्त एले कहिया कत पैसा से कमती में ओकरा कह दिया रे बाप बैठ कनी खा ले आ उल्टले हमरे आगा दोस्त के दोस्त आलो हुआ तो ओकरे तो ऊ खिया तू मान कर तू कि हम हमरा दे छु शक्ति है। रामलाल। करै छौ अहाँ अपना परिवार के नहीं संस्कार देले लेकिन अहाँ संस्कार दियौ। हमरा तो मनी हमरा मारी मुंह चमेटिया झाड़ दी। मारुक न त मारुक न न तो सब के मने मर जाए मर जेबी हम आब। बड़ा चोट लागि जाते कहूं बाप रे बाप। छाती जुड़ैलु ना बुढ़िया हाँ, तोरा। हाँ। गार सुनबा के दुनू घर वाला घरवाली ने फूटल हाँ, के। हाँ। हे। ओहि दिना कहै छी मोर मेजमान घर में कोई आवा तो अपना सब प्राणी में मेल मिलाप करना चाहिए। तोर मतार को यानी मेल मिलाप होई देतौ। हाँ। बिक के पुरिया हो बुढ़िया। हाँ, पुरिया है जहर के पुरिया है। हाँ। अब जुआर जहर के जहर पुरिया। पुरिया उड़ जा। उड़ जा। ना गे बूढ़ बेली तो एकटा आँख कना करबी एकटा आँख बहिर करबी। हम केना करब गा? हम सब करै छी, हम केना करब गा? ओ करै देखियै। छै, हम करै छै, हम करै छी। बुढ़िया के बोली लत नहीं है। आ काम त कोनो कैल है नहीं जो काम आ खाली टीड़ी पीड़ी करै छै। सब काम कर लेले छै, बोले ये तेल झिठ कर से। के दो का कलम से? जो देखियै एकरा गाड़ी में बुढ़िया एते चमचन उड़ी है आ नहीं रही ते बुढ़िया हमरा मारबो करिए गार पड़ी है। तो कथी छै, उ कथी है, हमरा सोझा। आ तू कोनो काम छा? अरे तू कोनो काम छा? ए मदर खसुआ टुनकी वाला मच्छरुआ रे झरकला मारी न त हम चले जाऊ अब हम साथ से। मारियो एकरा समझैयौ अपना सबके रीति ठीति ये संस्कार बुढ़िया समझैयौ। तोरा नीमन लागलो न मार किया ना के? लागत हमरा। ई बुढ़िया बड़का है जर के बुढ़िया है बड़का बुढ़िया है। एनिया एनिया कथी? एनिया कथी तो कहै छै? एकटा बात कह था। हां। कनिया छियै एकरा घर मान लिए कनी मीठ बोली कभी से त होय नहीं छो। मीठ बोली सब दिन कहै छी आ ना कहै छियै उ अपने न मानै छै। तो नहीं मानै छै त की करियै एकरा देबियै एकरा बाप के घर? ज्यादा हम मीठ नहीं बोली बोली के ले ली के नहीं हमरा फरगी पर चढ़ा दे बुढ़िया के डोली में से सजा के रखी कह दे जे ठीक है दोस्त जब मीठ बोली हमर माय ने कल के तब एकरा अनलकै केना के पड़ै छै रेच के घर। नहीं नहीं सेहो बढ़िया बात है लेकिन मिल बेहवेर के रहो अपना दोस्त एकरा एकरा दी समझा दियो बाप रे बे मुंह लगा जो हेमा मालिन जो कहे करनी छो देखियो। नहीं मिल के रहो मिल के जते रहबे तते नीक रहते। आ बुढ़िया के कते दिन हेबे करे मर जते कुछो होते अहाँ सब संस्कार अब सेवा बनी करबे तब न लास्ट में अहाँ के बुढ़िया अहाँ के कुछो देते। आ भी जे जीते जिंदगी में ना करबे त केना होते कुछो नहीं होते। सास मर जते पुतोह राज खते ननद बाप चोदी कते दिन रहते। हां त ये रोग ना में मर जबे। तो केना मरबे हम त अपने मर जाए। ओए दुनू टाका समझाबै समझाबै दोस्त हम उलर बन गेल छी आ घर में आबि कऽ कूलर बनै जाइ छी। एना कह के केना जिंदगी चलते मिल जेने हमर my छै तेने हमर कनिया छै। केना बिद कैला न आयल छै लायल छियौ कनिया बनेने छियौ घर में। त कनिया बनेने छी त कनिया जकाँ रखबी कि हरदम नौकर चाकर जकाँ? नौकर चाकर केना करै छै सब हम करै छियौ उ बैठल रहे ना सुत मोबाइल ओहे ओ रखने मोबाइल मोबाइल लके रोज बात कर। मोबाइल मोबाइल केला देले छै रामलाल मोबाइल केला देले छै इहे अरे संस्कार मोबाइल है हां नहीं। दिन भर मोबाइल चलबी होते अपना सास के सेवा बन के नहीं करे होते बुढ़िया सत्य कहे अहाँ से है देखावटी हमरा देखबी छी कि मैं बहुते करी छै माई के। मोबाइल चलबी चलिए तखन त बुढ़िया कर कर करे चलिए खाना बना के देते ई दे तू उ दे तै दुआरे हमरा तामस चढ़ि गेल त पिता के बोल देलियै कनी कहू ओकरा हम काम नहीं मानै छी से। दोस्त हमर कनिया बड़ा बुझनू के कखनो काल अगर फ्यूज सट भए जाइ छै। अच्छा सब बात मानै छी एकर। बड़ बहु बुझनी कनिया तो हम भूखे मरे छै हमरा कह के दैया खाइ देना हमरा चाह हम बना के पिया देबै। अब के दै छौ गाम पर लोग दै छौ? पिया देतै। हमरा भूख सब बात मरल, मानै छियै, खा एकर के सबे बात मानै छियै। आ अखन तऽ मात्र पिता गेलियै, तामस चढ़ि गेलै तऽ नहि मानलियै, तऽ कते गारि पड़ै हमरा। देख बुढ़िया, तोरा हम समझाबै छियौ, कुछ पावे के लागी कुछ खोआ पड़ी है तो अपना बेटी जका जे है पुतोह के मान, और ओहो जे हो दोसर घर से सब कोई के छोड़ के तोरा ल लो और तो साथ एकरा कहियो है ना? चाह तोरो जो मताइन माने करै छौ छियै। आ तोरो मताइन माने छौ, तू बेटी जका मान, तब जाके जे है प्रेमता होतो घर में, एकता होतो। छियै। हरदम हमरा कनिया का उलाव चुलाव करैत रहे जी बुढ़िया। उलाव चला हम बड़ करऽ वाला उलाव जल तो मन कहाँ रह कहाँ ना हम एना के परिया के घर में रखै छी। आब हमर बात सुनबे तऽ देख, हम तोहर बेटा जकाँ छियौ, हम इहे कहबौ कि पुतोह के पुतोह नहीं बेटी जकाँ मान, और अहूँ जे है साउस नहीं माय जकाँ मानू। और रामलाल जी एकदम मिला के राखू अपना फैमिली के। अहाँ सबसे कोई सीखतै, पड़ोसी समाज कोई सीखतै, सामाजिक वातावरण में जे है जे समाज देखै छै अहाँ सबके जो सीखतै, अहाँ सबके जे नीक करबै, नीक समाज मिथिला के जे संस्कार होइ छै उ करबै तब ने दोसर कोई सीखतै। कि देखावटी माया प्रेम करबै तऽ होतै। ए माफी मांग, ए माफी मांग, मांग माफी मांगला कि तू तकबी। मांगै छी, माफ कर दू माय, आब सबे काम कर देब। सब कर। हाँ, मोबाइल नहीं चलेबै, भोरे भोरे भात कर देबै, अहाँके खुआ देबै आ चाइयो बना देबै। हाँ। अच्छा अच्छा, तो हमरा करबे दे हाथी ना। हाँ। आ खिएबे के ढीलो ताकि देबै। हाँ हाँ, ढीलो ताकि दे। आब नहीं करबै। अब भेलन ठीक। हाँ, आब नहीं कर दो। ले आशीर्वाद दे ना। भगवान जिंदगी दे तोरा। अरे बाप रे बाप, एकर मैच छौ कि भगवान छौ गो दोस्त। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। देखियौ, परिवार में ई सब देख के हमरा जे बड़ा खुशी लागल दोस्त, एकदम बहुत बेटर, बहुत कखनो बेटर। काल परिवार में हमारी हड़बड़ा जे जे दोस्त, हमरा दोस्त का चाय नहीं हो ये। हम या अखने दोस्त, चाय बना या। के लबै छी माँ। हाँ। हम चाय बना दै छी आ चाय पी के अहाँ ताबे सुतू, आ तब हम खाना बना के तुरंते बना दै छी। चल अहाँ सुतू, हम खाना बनाबै छी ताबे।